किछु नहि केलथि हन। ओ लुटबे करै छथि आ करै छथि किछु नहि, बुझलियै की? माने 10 साल माने जितला जितेलियै ने हुनका, तऽ कम से कम अरैया मरैयामे जे लोक रहै है तकरा तऽ ऊपर करतै। एँ से सब नहि हुनका बुते भेलनि। एगोके दूगो माने कनिया पुतरा जाइ छनि कऽ जे माने लेबऽ लए जे हमरा ई काज कऽ दिअ, तब हिनका उनका डाँटि कऽ भगा दै छै ओतऽ। हमसब एखन बलिए पंचायतमे छी आओर बलियाके ई डुमरी छै आओर ई वार्ड नंबर 12 अछि। तऽ हमसब 11 नंबर वार्डसँ बातचीत कऽ कऽ अयबे केलहुँ हँ, आब वार्ड नंबर 12मे छी। अनिल कुमार चौधरी एतुका मुखिया छथि आओर कोनो मुखिया जी ई नहि कहथि कि हमर ओहि रीजनमे काज भेल छल, ओहिमे छुटि गेल। तऽ कोशिश करै छी जे हुनका सबके हर रीजन तक पहुँच सकियनि आओर हुनका सबके जनतासँ पूछि सकियनि जे कोन रीजनमे आखिर मुखिया जी बड्ड काज कऽ देने छथि या बहुत हुनका सब लए योजना सब हुनका सब तक पहुँचा देने छथिन। चूँकि अपन जे रिपोर्ट कार्ड अइ अहाँ सबके हमरा सब लग देखबऽ पड़त, कियाकि आब मीडिया सक्रिय भऽ रहल अछि आओर लोकल जे चैनल छै जे हमसब लोकल लोक तक पहुँच रहल छी, जनता तक पहुँच रहल छी आओर अहूँके आब अपन काजके लेखा जोखा हमरा सबके आओर जनताके सामने राखऽ पड़त। तऽ चलू बात करै छी एतुका जे स्थानीय लोक सब छथि, किछु काकी दाइ सब गोटे छथि, हम बात करै छी आओर की सब काज भेलैए से जानऽके कोशिश करै छी। की नाम अइ अहाँके? हमर नाम बबीता है। की सब काज केलथि हँ 5 सालमे मुखिया जी? हमरा लेल तऽ किछु उन्नति नहि केलक है। गाँवके लेल हमरा तऽ किछु नहि बुझायल है। नहि गाँवमे घर मिलल यऽ ढङ्गसँ, नहि जल मिलल है, नहि नल मिलल है, नहि सड़कके योजना भेल है, किछु टा नहि भेल है। हमरा तऽ सबसँ पहिले यहाँ इन्दिरा आवास चाहिए गाँवमे। ओ सब हम 10 सालमे किछु नहि देखली हन। तऽ इम्हर प्रधानमंत्री आवास योजनासँ घर नहि भेटलै हँ ककरो? अहाँ सबके नहि भेटल? हमरा सबके नहि भेटल यऽ। 10 सालमे मतलब एकोटा घर नहि भेटलै एहि वार्डमे ककरो? नहि भेटल यऽ। आब ककरो जे जे है ओकरा संगमे तकरा सबके देने। की नाम है अहाँके काकी? हमर है बिंदा देवी नाम। बिंदा देवी। तऽ की सब काज केलथि मुखिया जी? किछु नहि केलथि हन। ओ लुटबे करै छथि आ करै छथि किछु नहि, बुझलियै की? माने 10 साल माने जितला जितेलियै ने हुनका, तऽ कम से कम अरैया मरैयामे जे लोक रहै है तकरा तऽ ऊपर करतै। एँ से सब नहि हुनका बुते भेलनि। एगोके दूगो माने कनिया पुतरा जाइ छनि कऽ जे माने लेबऽ लए जे हमरा ई काज कऽ दिअ, तब हिनका उनका डाँटि कऽ भगा दै छै ओतऽ से। तऽ केना हेतै? शिकायत करऽ जाइ छनि तऽ डाँटि कऽ डाँटि कऽ भगा दै छथि। अच्छा, तऽ अहाँके किछु नहि भेटल छै घर? हँ, हमरा जे पहिने भेटल अछि घर, ताहिमे हुनका 10,000 रुपैआ हमरा जे लेने अछि, पहिने लेने छथि, अथी 30,000 के देने अछि कि 40,000 के देने अछि, ताहिमे 10,000 हमरा से रुपैआ नेने, घूस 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 नेने अछि मुखिया जी, गणपति मुखिया जी। तऽ मतलब सेहो भेटै, घूसो देबऽ पड़ै छै? हँ, घूसो देबऽ पड़ै छै। तऽ अहाँ सबके आओर किछु काज भेलै एहि वार्डमे? नहि, एहि वार्डमे किछु नहि भेलै। हैया तऽ देखै छियै एहि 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 पर एहि सड़क पर केहन चमकदार है कऽ चढ़ल, से इहे चमकदार है। अच्छा, ई की आगिलगी सब भऽ गेल रहै कहलियै, ओहि सबमे पाइ सब नहि भेटलै? हमर गोतनी छलै अभी किछु नहि। खड़ौआ वाली छै, नाम छनि हिनकर अमीरा देवी, बेचारी के घर जरि गेलै। कहियो कहियो घर जरि गेलै, हिनको नहि देलकै। अहाँ हिनका से पूछि सकै छी, सामने के बात है। योगी के कहबनि कि कनि फोटो फोटो के ढंग से देखा दै लए जे अगिलगी में घर जरि गेल रहे। सबूत तऽ सब ने अहाँके सबके सामने में लऽ गेल गेलै, लेकिन काज किछु नहि, हिनका किछु नहि या कोनो तरहक मदद नहि भेटलनि है। मुखिया जी एलथि, विदा है एक एलथि मुँह देख देखऽ के लए यहाँ भऽ छै काज। देख कऽ चलि गेलथि। मुँह देख कऽ काज आओर की तऽ हम सब जाइ छियै शिकायत करऽ लए? शिकायत करऽ लए जाइ नहि छियै। तऽ हम जे बजलियै तऽ हम सब जे जाइ छियै तब आइ आम लताम कटहर बढ़ा कऽ भेज दै छथिन। आओर की करै छथिन ओ? हम तब तऽ मुँह खोलि कऽ हमरा जे मुखिया चाही, किछु नहि हमरा गाँवमे, कमसँ कम इन्दिरा आवास सबके दऽ दिअ। ओ सब किछु नहि भेल हमरा सबके। पैखाना तैखाना लए पाइ भेटल छै? हमरा सबके किछु नहि, हमरा सबके भेटल, हमरा तऽ किछु नहि बेचल। हम कए बेर हुनका खुद कहलियै। मतलब मोटा मोटी अहाँ सबके वार्ड में कोनो काजे नहि भेलै? पैखाना के 10 गिन 12 चुनि हजार कऽ रुपया से की होय गिन वाला? चुनि कऽ, माने देखियौ, एक एक कऽ कऽ बाजू, एक सेकंड। हँ। ई जे ग्रामीणमे जे भेटै छै कम, तऽ हुनका आमदनी नहि भेटै छै, घर घरके लेल भेटै छै, तऽ गिन चुनि कऽ देतै कि सबके खुश रखतै? मुखिया जे बनै से हमरे सबके थ्रू ने बनै छै केओ। जी, तऽ वोट तऽ अहीं सब देने छियै ने? हमही सब जीतेने छियै। तऽ आगे जे ओ काज नहि केलखिन तऽ आब हमरा सबके मन खुश रहतै हुनका प्रति? नहि ने रहतै। से वोट काल मे आबै छथि कि नहि? अखन तक तऽ नहि एलखिन हन। अखन तक तऽ नहि एलखिन हन। हुनकर चेला चपाटी सब अबै हमरा सबसँ, तऽ अखन तक नहि मंगलखिन हन वोट। अखन तक हमरा ढूंढबो नहि केलखिन हन। बाकी पूरा कार्यकाल मे एम्हर आबै छथिन स्थिति देखल अहाँ सब केना छियै? नहि, हमरा किछु नहि अबैया। नहि, किछु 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 नहि अबैया। आगे अहाँ जानकारी लऽ की नाम है दाइ अहाँके? शीतली देवी। अहाँके भेटलै आ घर तर लए पैसा? हमरा आरके किछु नहि भेटल। किछु नहि? नहि। आओर कोनो चीज ला, पैखाना बनबऽ ला पैसा? पैखाना अपना तरफसँ बनेली तऽ 12,000 रुपैआ देलक। भेटल खाली। पूरा 12 12? हजार, हँ। तऽ 12 भेटै छै ओहिमे 12 भेट गेल। हँ। आओर कोनो काज केलखिन हँ मुखिया जी किछु इम्हर नहि वार्ड मे? मुखिया जी कहाँ किछु हमरा सड़क नहि बना दैया, भीतरी गाँवमे छी, पानिके दिक्कत होइ है, केम्हरो पानि बहै तऽ लोक बए झगड़ा लड़ाइ होइ है, बॉल तॉल नहि लागल है। बॉल सब नहि लागल छै पोल मे? हँ, नहि। नहि। नल नल जल वाला इम्हर आयल छै? टोटी सब नल जल? हँ, से आयल छै। हँ, पानि आबै हँ, छै पानि ओहिमे? अबै है। हँ, अबै छै। हँ, पानि आबै अहाँ सबके मतलब हँ, काज पानि करै अबै, छियै? हँ, पानि पानि, हँ, पानि काज करै अबै छी। छै। थोड़े लोकके आयल है, थोड़े लोकके नहि आयल है सेहो। तैयो मे कनि मनि आयल छै। अहाँके की नाम है चाची? आशा देवी। अहाँके भेटलै या किछु लाभ 5 साल के कार्यकाल में नहि, मुखिया जी कुछ के? नहि। नहि। लेट्रिन भी बनल है तऽ ओकर पैसा नहि देलक हन। नहि? नहि। गेल रहियनि कहऽ लए? हँ। तऽ की कहै छै? फोटो घिचा के भी गेलै मुखिया पास। तऽ की कहै छै? लेकिन नहि देलक हन अभी तक। नहि? हाँ, घर जरल ओकर पैसा भी नहि देलक, ओकर फोटो घिचा के गेलै तऽ नहि अच्छा, देलकै। अहूँके घर जरल रहै? हम्म। तऽ ओहिमे किछु मदद नहि कुछ भेटलै अहाँ मदद नहि, सबके? कुछ नहि। तऽ गेलियनि तऽ कहै की छथि मुखिया जी? कुछ नहि कहै छथिन। हमर ससुर जाइ छथिन, ओकरा कुछ नहि कहै छथिन। कहिया कहिया जरल रहै, कते? ये अथीमे, जनवरीमे। जनवरी मे, मतलब 6 हँ, 7 7 महीना, हँ, 8 हँ, महीना हँ। भऽ गेलै। तऽ कोनो मदद हुनका सब कोइ तरफ मदद से नहि, किछु? कुछ मदद नहि मिलल हन। नहि इंदिरा आवास के मदद मिलल, नहि लेट्रिन के मदद मिलल, कुछ के नहि। तऽ आओर ई पूरा लॉकडाउन मे कोनो मदद अहाँ नहि, सबके? लॉकडाउन में भी एक पैसा नहीं। किछु नहि? नहि। आ मनरेगा हमरा वाला काज राशन सब? कार्ड भी नहीं बना देने है। राशन कार्ड नहि नहि। अप्लाई केने छियै? नहि, हमरा देबे नहि कयने है। नहि देने छथि। की नाम है अहाँके? रूपा देवी। अहाँके भेटलै या घर बनबै लए पैसा? नहि, घर बनबै लए नहि भेटलै। बाथरूमके बनेलियै अपना तरफसँ तऽ पाइ 12,000 एलै। भेटलै? हँ। ई विकलांग है का से कए बेर गेलियै मुखिया लग, कोनो अच्छा, ई सुन बच्चा विकलांग छथिन? हँ, 9 साल। की दिक्कत छनि हुनका? ओ नहि चलै उलै है, 9 साल छै। तऽ गेल रहियनि मुखिया जी के कहऽ लए? गेलियै, अथियो बना देलकै, हैप्पी डिपेट बनवा लेलखिन, से ओहो लऽ लेलखिन आ नहि कुछ देलखिन आ कोनो नहि कोनो मदद काम नहि केलखिन? कुछ नहि। 2 2टा लड़का घायल भऽ गेलै, घर जरलै हिनकर आ देख कऽ गेलखिन से तऽ 5टा रुपैआ देबे नहि केलखिन लड़का सबके जे कुछ खिया देबै, देलखिन? की कहै छथिन जाइ छियनि तऽ शिकायत कुछ लऽ नहि कऽ कोनो कहलखिन, चीजके? सब लिख पढ़ि कऽ लऽ गेलखिन आ कुछ नहि आ देलखिन। दै किछु नहि छथिन? नहि। आ पंचायत समिति द्वारा कोनो काज भेलैया इम्हर? उएह कहाँ भेलै, कोनो काज नहि किछु भेलै। किछु नहि, कुछ काजे नहि होइ है। की की नाम है अहाँके? पुनीता देवी। ई अहाँके घर जरल रहै तकर फोटो अइ? हँ हँ, उएह घर जरि गेलखिन तऽ कुछ नहि। कैमरा दिस कऽ लिअ, ओना देखा देने छियै तैयो। की किछु मदद भेटलै? नहि नहि, मदद कुछ नहि दिया। कहलकै देबे नहि करै। कहै लए जाइ छलै तऽ झड़का मतलब बोलि के, गुस्सा से बोलि के भगा दै छलै। भगा दै छलै। तऽ कहिया जरलै ई घर? 3-4 साल भेल यऽ। 3-4 साल। तऽ कोनो मदद हुनका सब तरफ से नहि नहि, कुछ भेटलै? नहि। इंदिरा आवास सब नहि दै छै। कई बेर कहलखिन इंदिरा आवास तऽ नहि हमरा। तऽ नहि। एखन कतऽ रहै छियै? घर जरि गेलै ताहिके बाद केना रहै छियै? मरैया बना कऽ रहै छी। ताहिके बादो कोनो मदद नहि भेटै नहि, छै? कोनो मदद नहि। आओर पैखाना तैखाना बनबै लए हँ, भेटलैए? बाथरूम के पैसा देलकै 12,000 रुपैआ। 12,000 भेटलै। देलखिन। आओर राशन सब छै, भेटै छै? हँ, कोटा राशन मे? भेटै छै खाली। भेटै छै? राशने, हँ, राशने खाली भेटै कए छै। गोटे छियै? हम 7 गोरा छी। 7 गोटे, तऽ ओहिमे भेटै छै पूरा पूरा राशन? नहि, ओ नहि, ओ ओते नहि दै छै। ओहियोमे कट कटौती होइ छै? हँ। अच्छा, के डीलर के छथि? कनि एम्हर घुमि जाउ। कथी नाम छै? राधाकान्त। ठीक। अहाँके की नाम है दाइ? हमरा अमीरा देवी छनि, अमीरा देवी नाम छनि। हँ, अमीरा देवी। बाथरूम बनेने छी आ बाथरूमके पाइ नहि भेटल है किया अखन। गेल रहियनि कहऽ लए मुखिया जी के? नहि, कहऽ लए नहि गेल नहि? छलियै, नहि। तहन जाकऽ कहबनि ने कि हमरा दिअ। कहऽ लए आओर नहि। आओर किछु घर तर लए पाइ भेटलै या? नहि, घर अहीँके घर जरल हँ रहै? हमरो घर जरलै, हमरो तऽ तऽ एक किछु नहि देलखिन। 3टा साइकिल जरल, 2 ट्रंक चाउर गहूँम सब जरल, बच्चा आरके लत्ता कपड़ा सबटा जरि गेल। तऽ एखन कतऽ रहै छियै तहन? अखन रहै छियै आ मरैया वाला घर बनने छियै छियै। कोनो मदद नहि भेटलै? नहि, किछु नहि। इन्दिरो आवासके दुइयो बापते के, 3 बापते के जरल, 2 बापते के लेलखिन जे दुइयो बापते के इन्दिरा आवास देबै, एको बापते के नहि भेटल है, अखन तक नहि भेटल है। ठीक छै दाइ। की नाम दाइ अहाँके? हमर नाम है समुद्री देवी। अच्छा, की दिक्कत छै अहाँके? हमर कथी के दिक्कत फोटो? इएह है जे हमरा पैरमे बीमारी पकड़ने है। अच्छा। तऽ एना एना कऽ कऽ चलै कऽ चलि चलि कऽ मुखिया जी लग गेली। 3 बेर गेलहुँ हन, 4 बेर हमर देवाल खसि पड़ल। हमरा कहलक जाउ ककरो मोबाइलसँ अहाँ फोटो करा कऽ दऽ जाउ। तऽ हम ककरो मोबाइलमे फोटो झिकेलहुँ, 2टा निकलबेलहुँ, 60 गो रुपैआ हमरा ऑनलाइनमे लागल। अच्छा। एकटा हम दऽ एलियै, कोनो सुनवाइ नहि। तकर बाद कहलकै घर घरारीके कागज देबऽ लए, जॉब कार्ड लऽ लेलखिन। अच्छा। तहूमे नेंगराइत गेलियै। ओ जॉब कार्डमे कहलियै बौआ की भेलै हुनका चेला चाटीके, मुखिया जी की भेलै? नहि अखन आयल छै। वृद्ध छी अहाँ, अहाँ वृद्ध छी, अहाँ नहि आयब, अहाँ थाकि जायब। इएह बात छै। नहि हमर देवाल जाकऽ देख लिअ, हैया फोटो देखियौ। अच्छा, तऽ क्या कते दिनसँ जाइ छियनि मुखिया जी लग? मुखिया जी लग हमरा पौरका जे घर खसि पड़ल तऽ पौरकासँ हम 3 बेर 4 बेर गेलहुँ, लेकिन हमरा चलऽके शक्ति नहि। आ चलू जे से एतेक हम टेम्पूमे ओतेक पाइ कतऽसँ लाउ? तऽ कोनो सुनवाइ नहि भेलै? नहि नहि, एखन तक कोनो खबरि नहि। ठीक। कए दिन बजबैत बजबैत थाकि गेल। ठीक छै दाइ। एकर फोटो लेलहुँ? हँ, लेलखिन। अच्छा, की नाम है चाची अहाँके? हीरा देवी। तऽ अहाँके भेटलै घर तर पाइ? मुखिया जी किछु काज केलखिन हेँ? किछु नहि केलखिन, नहि देलखिन किछु नहि। राशन आर किछु नहि दै छथिन। अप्लाई करै छियै आ कोइ कोनो सुनवाइ नहि छथिन। राशन कार्ड नहि अछि? नहि, नहि दै छथिन, नहि छै राशन। कहियासँ अप्लाई केने छियै? अप्लाई केला 2 साल भऽ गेलै आ किछु सुनवाइ नहि छै। कार्ड नहि एलै एखन तक? नहि। तऽ कहै छियनि जा कतऽ नहि लॉकडाउन मे केना चललै घर, मने चाउर सब नहि भेटलै? नहि, किछु नहि हमरा देलथि हन। दै छियै आ अथी आधार कार्ड आर कहै छथिन जमा करियौ, अथी करियौ। देखै छियै जाकऽ ब्लॉकमे बुझै छै, लेकिन किछु सुनवाइ नहि करै छथिन। सुनवाइ नहि होइ छै। आ ई जे बच्चा सब छै, आंगनबाड़ी छै एतऽ? हँ, छै। जाइ छै ई सब? हँ, जाइ छै। भेटै छै ओहिमे खिचड़ी? नहि, नहि भेटै छै। हमरा धिया पुताके नहि किछु दै छथिन। नहि? नहि, ओनाहिते दानो नहि दै छथिन। दाना आबै छथिन, नहि कहै लए आबै छथिन तऽ नहि दै छथिन। तऽ देख रहल छी अहाँ सब जे हर पंचायत के स्थिति इएह छै, जमीनी हकीकत जे छै से इएह छै। कोनो योजना हिनका सब तक पहुँच नहि रहल छनि, ओ खाली कागजे टा पर छै। और किछु गोटे के एडवाइस जरूर भेटैए कि मुखिया जी के संगे लऽ कऽ जनता मे जाउ। तऽ बता दी, अगर मुखिया जी के संगे लऽ कऽ जनता मे आयब तऽ की जनता बाजि पेतै एते फ्रीली जे ओ सब एखन बाजि रहल छथि जे की दिक्कत छनि? मुखिया जी के देखते ओ सब चुप रहता। तऽ दबावमे जनताके नहि बजेबै हमसब, जनता लग पहिले एबै आओर मुखियो जी लग जरूर जेबै हुनकर अपन रिपोर्ट कार्ड लै लए जे ओ की सब काज केलथि हेँ। अगर कोनो रीजन छनि हुनकर जाहिमे हुनकर पॉजिटिव भऽ सकै छनि जे हँ बड्ड काज केने हेता, तऽ सेहो जरूर हमसब जाकऽ हुनकासँ बात कऽ कऽ फेर ओहियो जनता तक पहुँचब जतऽ ओ काज केने हेता। तऽ बनल रहू मिथिला मिरर संग आओर फेर कोनो नव पंचायतमे हमसब चलै छी आओर कोशिश करै छी जे ओतुका की जमीनी हकीकत छै आओर 5 साल या 10 साल या 15 सालके कार्यकालमे मुखिया जी सब कतेक काज कऽ लेलथि हेँ से अहाँ सब तक साझा करब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, बलिया पंचायत, रैका, मधुबनी।